बोझाऊ भाई रे बौआ हाली हाली, हो बोझाऊ भाई रे बौआ हाली हाली, थारे सरवाला पड़तै गाली, थारे सरवाला पड़तै गाली। ए जल्दी चल ना, टुकड़े की छै, जल्दी चल ना रौ। आय मालिक अहाँ तऽ खर्च करबे ने करै छै मालिक। रे खर्चा ले तू कथी ले टेंशन लै छै, हमरा थ्रेसर वाला ले टेंशन या। 8 बजे के ओकरा टाइम देने छियै, उ बेचारा टाइम से नहीं पहुंचबे तऽ बातो हमरा कहत। खर्च करबै तहन ने मालिक मोन लगतै खाइमे, काम करैमे मालिक। रो खर्चा करबौ ना, तू खाली बोझा उब ना। वो तऽ उगते छी मालिक, करबै कखन तो? हाँ, बोझा जे उबबे तऽ तारी पिएबो, आ चौक पर जाकऽ घुघनी मुरही खुएबो। बढ़िया चीज खियाउ ने मालिक, घुघनी से की हेतै मालिक? ए पता भऽ गेलै। हाँ आँय, घुघनी बनै है बूट के, आ बूट खाय है घोड़ा। घोड़ा देखै छी खा के बूट आ बम बम करैत रहै। ई तऽ सहिए तऽ मे नहिते कहै छी। 2 किलो तोरा बूट खिया देबौ तऽ तू बम बम करे लगबे। तऽ घोड़ा तऽ खूब रमकै छै मालिक। हाँ रे, तें ने कहै छियै, बोझा जे उबबे तऽ तारी पिएबो, आ साँझमे चौक पर तोरा छोला मुरही खुएबो। बुझले? ओ मालिक, जांग में मारे तू बौआ तू ताली रे, जांग में मारे तू बौआ तू ताली, चल रे बौआ हाली हाली, चल रे बौआ हाली हाली। कोन खेत में दौनी करेबे मालिक? रे मसमतिया वाला खेत में हो। हाँ मालिक। उएह खेत में दौनी करबै कहिया, बुझले? हाँ मालिक। ताहि दुआरे जल्दी जल्दी चल बोझा उब, आ बढ़िया से उबला के बाद दौनी कराइए ले भाई। दौनी करा के एकदम चैने भऽ जायब, या तऽ हम एने बोझा उबै छी आ ओने मकई पर चिंता या। मकई है खींचा खींचा, आ ओहिके ओढ़ा दुआरे हाँ मालिक। लोक सब तोड़ तोड़ के लऽ के चलि जाइया। मालिक तऽ भरि राति ओकरा पड़ैत हैत मालिक। हाँ रौ, भरि राति ओकरे पड़त। आ ओहि खेत में मसमतिया वाला खेत में हाँ मालिक। हमर बेटा पुतहु से बोझा बान्हे के छै। चल कनी जल्दी जल्दी ओतै इकट्ठा कऽ के दुनू खेत के। हाँ मालिक। आ कुतरिया कराइए दे। सही चल। कहै छी मालिक, चल। चल। इएह खेत में रखबै मालिक? हाँ रौ, इएह खेत में मसमतिया वाला। जल्दी राख, इएह खेत में दुनू खेत के इकट्ठा कऽ कऽ आ कुतरिया कराइए देबै। सही अते राख, मालिक। अते राख बीच में। रोबै रोबै पूरा खेत में पसरले है गहूम रो। कहलियै मालिक बान्है छै, कहाँ कोइ बान्हैया मालिक? देखी रो, बुझक रो, बुझी बुझी। अरे रो, हम ओना कऽ कऽ बेटा पुतोह के कहि के आयल छलियै, बौआ जाले हलगंडा खेत से हम बोझा उबि के एहि खेत में राखबो, तबे तू जो मसमतिया वाला खेती वाला जते गहूम पसरल हेतौ सबके बोझा बान्हि के दुनू प्राणी राखिया। हाँ, आ से देखी सबटा पसरले है, पसरले है। ई छौड़ा नभेर भऽ गेलो, नभेर हमर, बुझि गेलही? जहिया से एहि छौड़ा के बियाह कऽ देलियै तहिया से बहुए के पीछे रहै लागल, बहुए के पीछे लागल रहै है, कोनो काम धंधा नहि करतो। झूना लाल की कहै छै? देखियौ मालिक, बहुए प्यारा होइ छै। भट बुढ़बा कहाँ के बाप की कहै छै मालिक? रौ, हमरो बहु छल कि नहि? आँय, हमरो बहु छल, बिन बहुए के हम छलियै, बिन बहुए के नहि मालिक। रो जे चल गेल बुढ़िया तें ना। हाँ। झूना लाल। हाँ मालिक। एना कर, ई पूरा खेत के पांजा जे एते पसरल हो। हाँ मालिक। सब पांजा के गोलिया गोलिया क आ बोझा बान्हि बान्हि के इकट्ठा एहि बीच में करिहा, बुझला? ठीक छौ बौआ, तू बोझा बान्हि के रखिया, हम आबै छौ घर पर से बजेने ओकरा से। गेलै मालिक, बाप के अलुआ हम बनबै बोझ। जाइ छी बहिन के थाकल थुकल छबै कि जाइ छी पाँच के बिछा देबै आ सुति रहबै यहाँ पर। जाइ छी हम, जाइ छी आ बान्है लए मालिक। यहाँ पर सुतऽ दे, थाकल थुकल छी। बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, गे कहबे तऽ दऽ देबौ जम्मू कश्मीर, कहबे तऽ दऽ देबौ जम्मू कश्मीर, आ गे बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, गे बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर। हये ये केहन लागैया हमर बनायल खीर? वाओ, वेरी इंटरेस्टिंग। कितना अच्छा तुमने खीर बनाया है आज। अरे आप कहे थे कि हमको घरैया चाउर के जे है खीर नहीं निक लगता है, तई दुआरे दुकान से तुलसी फूल चाउर लाए हैं 60 रुपया किलो खरीद के, बुझा कि नहीं? आ उसको दूध में सिझा के बढ़िया जगह लिबा के बनाए हैं। अब उसको मुंह में डाल के चिबाइएगा मत, सीधे घट दही गिल जाइए। अच्छा, इसलिए आज इतना टेस्टी है। हाँ। ओ। तै दुआरे नहा के कहि रहल छी, बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, अगे बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, कहबै तऽ दऽ देबै जम्मू कश्मीर, कहबै तऽ दऽ देबै जम्मू कश्मीर। अगे बहु। हाँ, तोरा बाप के होना जम्मू कश्मीर से दऽ देबही बहू के। हाँ, बाबू। रे रे, ई है जम्मू कश्मीर खातिर पाकिस्तान में आ भारत में लड़ाई छिड़कल है। हाँ? आ वही बीच में तू जबे तऽ गहूम जकाँ पिसा जेबे, पिसा जम्मू कश्मीर आइ। तऽ हमरा तू की कहै छह? आय हमरा तू की कहै छह? सरबा ने तऽ बौए ने घुसिया बाबा, बौए ने घुसिया बाबा रौ। तोरा ओन्ना कऽ कऽ कहि के गेल छलियौ, बौआ मसमतिया वाला खेत के जते गहूम के पाजा हो सबके समेट के दुनू प्राणी आ बोझा बनि कऽ इकट्ठा कऽ के रखिया, हम ताले हलकंडा खेत से हम बोझा आनै छी। आ से केलही? ए जी, थोड़ा पैर दबाइए ना। हाँ हाँ, दबा देते हैं। है चुपिए, बात करते हैं। एक रत्ती लात हक है जे सिया से पैर दबाते हैं? हाँ? आ ससुर सामने में खड़ा है आ माथा पर नुआ नहीं लिए है। बाबू, हमर बहू है 5G। हाँ। बाप के आयल हुआ हो जी। और कह दीजिए अपने पापा अरे से। सब रहिए है जी, कोई नहीं है, कोई नहीं है जी, सब रहिए है। हम हूँ रे, तू हो रे। ए के बुढ़ा, है? काहे को इतना टेंशन ले रहा है तू? काहे को? है जुबान संभाल के बाजियो, जुबान संभाल के, नहीं तो जी पर में राख राख के आ जी के फटासन खींच लेंगे हम। खबरदार बाबू, बाबू हमर कनिया के बात नहीं कहा, बाबू हमरा कनिया के बात नहीं कहा। जे जे हमर कहते कनिया, जे जे हमर कहते कनिया से से करहा। अच्छा। बाबू हमरा कनिया के बात नहीं कहा। वाओ, वेरी इंटरेस्टिंग। गोबर गणेश मेरे ससुर जी। हाय हाय, हमरा गोबर गणेश साहब, गोबर गणेश, हम गोबर गणेश। अरे बेसी लबर लबर दुनू प्राणी बाजब ना तो भनसा भात सबटा बंद कऽ देब, भनसा भात। जा जा हमर बहू। भूखले शायद, भूखले। मेरे राजा जी है मुझको खिलाने के लिए। चुपिए, राजा जी है खिलाने के लिए। और नहीं तो क्या? अरे इस दुनिया में काम प्यारा है, चाम नहीं प्यारा है। कहते नहीं है, मुंह कान सुन रही आ चल छुछुन रही। ताहि दुआरे कहै छौ सरबा, चल हमरा साथे खेती आ चल। जतेक मसमतिया वाला खेती में गहूम पसरल हेतै सबके समेट के दुनू प्राणी आ बोझा बान्हि के इकट्ठा करू। हम नहीं खेती जेब, बुझला की नहीं? हमरा कनिया के खुट्टी गिर जात है, हमरा सूंग गिर जात। हाँ। बड़ तोहर कनिया कोमल हो, बड़ कोमल हो। अरे नहिरा में की पलरे पर रहै छलो? पड़ल पलने पर। ए, बहू हमर 5G है, ताहि दुआरे नहीं जेता खेत पथार में। ओना तो धूप देखै तऽ कते करगर है, ए, पसेना बेचारी के जे ढब ढब देह में से गिरे लगे है, चुए ये लगे। बुढ़ा क्या कह रहा है? मैं भी जाऊंगी खेती पे काज करने। हाँ, से कहै मैं है। नहीं जाने वाली। फेर देखो, फेर देखो। नहीं जाऊंगी मैं। केना ने जेबै? यहाँ देखै छी हमहूँ, केना ने जेबै? मुझसे घर में तऽ ताला मारि देब, रहनाइ मुश्किल कऽ देब। मुझसे खेती का काम वाम नहीं होगा। अरे अन्न पानि नहि लोक उपजेतै तऽ खेतै की? खेतै की? आ देखियौ, धान उपजेलू तऽ ने घर में बैठ के खाइ छी साल भरि से। जा ना, हम अंगना नीप लेब, अंगना नीप के हम धान कुछो चढ़ा नहीं। देबै भात के। चल चल, हाय चलो। ए जी, मैं नहीं जाऊंगी। चलो वहाँ। मेरे हाथ पैर में लग जाएंगे। चलू ना, ओना घर में ताला मारि देते हमर बाबू, एक नंबर के अथी है। मेरा पैर दुनिया दर्द में और होगा, ककरो मैं बहू नहीं है कि नहीं रहो? जाऊंगी। कि तोरे एगो बहू हो? आँय? तोरे बहू रहो। ओ जमाना कुछ और रहे, अब जमाना आगे आगे भ गए, ओहि हिसाब से आदमियों सब भगल। कथी भगली? जमाना के हिसाब चल से। चुपचाप। चल ना। चल तू। नहीं। चलो ना। नहीं। आप वहीं पांजा पर सुत मैं जाइएगा। चलूंगी तो मेरा पैर दर्द होगा। बाप का प्यार दर्द हो गया, उठो कर। जाऊंगी एक ही शर्त पे। आओ। हाँ। आओ। बुझा बुझा, चल रे सरवा रे, चल बुझा। जे दग ना। बोले जाती। नहीं नहीं, बोलते नहीं। चलो। आ घोघ देख लेते गांव घर के लोग सब, सेहो बात है ना। बाप रे बाप, केहन भऽ गेल क्या कपुतना करना है? रहा से मुझसे नहि नहीं होगा सर पे पल्लू। चलो। बुझा बुझा, अपने घोड़ा बनि गेलै आ बहू के अपन सवारी कऽ के जा रहल है। चल। चल जल्दी। बाप रे, नंगो चंगो भऽ जाइ छी, नंगो चंगो। तोरी बाप, ई झूना लाल के कहने छलियै बोझा बान्हि के राखै लए, पूरा खेत में तऽ बसले है। ई छौड़ा कतऽ चलि गेल? अरे बहिनी, ई देखा कुंभकर्ण के, एकरा कहलिए पूरा खेत के पाजा के समेट के बोझा बान्हि के रखिया, आ से देखा के या तऽ फोंप काटि रहल है। बाबू रे झूनालाल, झूनालाल रे, उठना रे फोन। ससुर जी, हम उठा दे? रे बोझा बान्हे त रे। हमरा बुझाय मरि गेल है का। रे सरवा, जिंदा है तब ना फोंप काटे है। ओ। फोफिया ऐसे हम कटै है। रे छड़ा लप लप, एकरा एना नहि हेतै। ए, हँसुआ नहि गजर है। अच्छा, ए। ए ए, ओना पेनी निकलि जेतै। ए बुटवा, उठिए ना। ए बुटवा, उठिए ना। ओए। आ तऽ उठाबिते छियै तऽ यहाँ आब ककरा उठे नहि उपटे छी अहाँ? ककरा आउ गहूम काटे वाला, आउ गहूम काटे वाला। बुझ हाय। बाबू, ओकरा नाक में जो लाठी करे जाओ से अरे मरते आप की जीत काहे उसको ई करते हैं? देखिए, मुझे मारिए मत। ये गोरा उठाबिते छियै तऽ बीच में टप टप करे ला चलि जेता, टप टप करे ला। ये बुढ़ा इतना खरपटा क्यों है? चुप। हौ बाबू, हमरा ए चोरा रे, हे झोनालाल, एना नहि उठू, एना नहि उठू, एना कर। अकर हाथ दुनू पकड़, हम एने से पैर पकड़ै छी। एकरा तऽ आ कोन जे कि एकरा उठा के बाजार बैठ के अपने फटा से उठ। उठा। अच्छा, रुकिए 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 रुकिए, मैं बैठती हूँ। हे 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 हे। रे कह दिया हमरा सोझा से हट के रहतो तोरा बोके, नहीं तो हम तो चोटा ले लाठी जो बैठा भी करना है करिए। एना जे पेट पर बैठबै तऽ बचरा के बोंगे निकलि जेतै। की करबै एकरा बाबू? बाजार के ओ बाजार के बाजार में हई जा जा जा। देखी देखी, कुतरिया भऽ गेल तोरी बहिनी। पूरा खेत देखी तऽ पाँजा सब सब पसरले है कन। आ कुतरिया कखन भऽ गेलै रे? मालिक, सुता गेलै मालिक। सुता गेलै? तोरा ओन्ना कऽ के समझा के गेलियौ बौआ, सबटा के पाँजा के समेट समेट के बोझा बान्हि के इकट्ठा करिया, आ से सुति रहलै। सुतली किया रो? की कहै छै मालिक, सुता गेलै। रे सुता गेलो जे तू राति में नहि सुतली से? की कहू मालिक, हमरा घरवाली के होय वाला छलै तऽ भरि राति हम टॉर्च मारि के जागल छलियै। रे कथी होय वाला छलौ? धिया पुता। रे धिया पुता होइ छलौ तऽ तू टॉर्च मारि के किया छली बैसल? लऽ जैते हॉस्पिटल के, तू टॉर्च मारि के देखै छली? एहि दुआरे जागल छलै, धिया पुता हेतै ने तऽ हम छिट्टा लऽ के झाँपि दितियै। बुझक बुझक, केहन बुढ़ रे। रे कोनो बकरी के बच्चा छलै? हाँ, जे हेतै बकरी के बच्चा आ सोझे झाँपि दी छिट्टा लऽ के। बता सन कलै तक जो जल्दी बाजा सबके समझ समझ, हम जुन्ना बान्है छियौ। अकेले मालिक। ई देख, हे भगवान, एगो से उलझै नहि छी आ दोसर झंझट आबि जाय कपार। मसाज कर दीजिए ना मुझे, नींद रे आएगा, मैं सो रे जाऊंगी। सरबा, आ तऽ बहू के ढीले हेरा हेरी करे ला हन, ढीले हेरा हेरी। तऽ बाबू, हमरा बुते नहि पाँजा समटेता। रे तखन से बैसल छलै तऽ बहू के ढील हेर देती ना, आ खेती में आबिते माता ढील हेरे लगला। हे बुढ़ा, तेरे को क्या हो जाता है? है चुप हो, चुप हो। बुढ़ा तो मत कहो हमको, बुढ़ा लगेगा। हाँ? तो क्या कहे? कहे का? अरे ससुर हुए ससुर। ससुर, ऐसा ससुर। बाप रे, केहन मौगी भऽ गेल। लाज धाक तऽ एको रति करबे नहि करे है, एको रति करे नहि है कान। आँय? गाँव घर के लोग सब देखत तऽ की कहते? की कहते? कहते चूना लाल के पुतहु एहन है ओहन है। आँय? रे तो न रे, एखन तो उठना दुनू बहू। आँय? श्या बहू। कहाँ उठि बचल जाउ। गहूम? कहाँ बचल? लबा काटि दै छियै। मेरा रे गला काटल काटोगे? वाला गहूम तऽ तोरा समझेबे नहि करे ओकर, आ तू काटे लए जाइ छै काटल वाला गहूम। समझ समझ तू। हमरा बुते होतै आइ? हेतै केना नहि? कुछ कुछ चीज हमरा लागि जायत, बोझा हम उठा लै छियै। समझ तू, हम जुन्ना बान्है छियौ बैठ के, समझ जल्दी। सब काम हमरा अपने देखे पड़ैया, अपने देखे पड़ैया, की करू? सही से बनाइए। ओहि एगो झंझटि रहै तब ने। आँय, एगो झंझटि नहि यऽ, एने खेती के देखभाल। इसको समझते काहे नहीं है? तोरी बहिनी भैया, ओतऽ से गेला की कपारे हम फाड़ि देबा। आय, उधर क्या कर रही? इधर आओ। इस बुढ़ा काम नहीं कर रहा तो काम पिनकाबै ले आबै है हमरा, पिनकाबै ले खिसलौनी एकर मजाक हुआ। मालिक की भेलै रौ? एक कप चाहो मंगाओ ना मालिक। गुरु केहन आदमी छ तू रौ? हाँ, एको पाँचा समटले नहि आ चाय ताय के मांगे लगले अखन ते से। तो मालिक चल जाओ, हम सुतैला मालिक से कह दै छी, हमरा वही लागैया। रौ रौ कम से कम एको गो बोझा बान्हना, हम तोरा आनि देबो चाय रौ। तो इएह ने कहै छी मालिक, तब करे में कनी मोन लगतै मालिक। ठीक छै, ठीक तऽ छै। नहि तो एनाहिते मालिक हम चलि जायब तऽ दौनियो नहि हैत मालिक। ना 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 ना, कतौ नहि जाइ कहू तोरा। ठीक छै, तू जब कहै छै चाय पीबे तऽ हम आनि दै छियौ, आनि दै छियौ, चिंता नहि कर। तू कनि बोझा बान्ह तक धाइ धाइ बोझा बान्ह। ससुर जी कहाँ जा रहे हैं? बाप के अलुआ पर जाइ छै। जबै कहाँ जा रहे हैं बात करैया, बोझा बान्हत से नहि। ढोरबा के कन्या सब जे बड़ा टॉप लागै छै, जाइ छी बहिन के पैट जाय तऽ बहिन के एकदम बहिन के फूल के कह जैसे लागै छै। ए और तो बड़ी सुंदर लगती है। कितने बदतमीज हो, क्या बात है? तनी गप करेंगे, करिएगा? क्या गप करना है? मोबाइल चलाते हैं? हाँ चलाते हैं। और ये वाला के बुटम वाला? और ये वाला? और ये वाला? हाँ। दीजिएगा हमरो। आपको काहे दे? हमरा मोबाइल है, हम चलाएंगे ना, आपको काहे दे? कि आप सुंदर है इसलिए दे सकते हैं चलाने का, हम कभी देखबे नहीं किए। तो मत देखिए। कैसे हो रहा दिखाने है? का कोई शौक नहीं है। हाँ? छोड़ दीजिए, नहीं सो हम ही कर देंगे ये सब, क्या जमा कर दीजिएगा। हाँ। वैसे भी मेरे हाथ में चुभ रहा है तो कर दीजिए ना। तो घूमिएगा हमारे साथ जाइएगा तुम ना। आपके साथ हम काहे घूमे? तो आप कैसे कर देंगे? थोड़ा काम कर दीजिए, मेरे हाथ चलिए में ना, चुभ रहा घूमने है। के लिए। क्या हाँ, कर रहे हैं चलिए, आप? चलिए ना। क्या कर रहे हैं आप? काम करिए, काम करिए, मुझसे नहीं हो पाएगा। आप काम काम तो हमहूँ कर रहा। अरे बाप, आँय ई गहूम कटे वाला तऽ हमरा बौलंग सुतिया रहल हन। आँय ई की करे है से नहीं जान। देख दे, देख दे, देख दे। क्या कहते कहाँ? हाय, हाय, हाय। देखने में सुंदर हाय। लग रहे थे। आँय तुमको ला शर्म नहीं होता है? आँय जबरा बौ का तुम छू दिया? आँय तो क्या हो गया छू दिए तो? ये हमर बहू है। तो है तो ऐसे क्या हमरो हक बनता है, कहीं देखने में सुंदर लगा बतिया लिए। What did you smell like? Why can't you make a look at the what point to this way or face? की बजलिए, की बजलिए, कथी ककरा गाड़ि देलिए? दादा पुरखा के हम गाड़ी देलिए हन। अरे तोरी बहिनी हमरा गाड़ि देलकै तोरी बहिनी। तो गाड़ी ने दिए त पूजा करिया तोरा हम। आय हमरा बहू के तू हाथ धो लेला। आ उठा के अखनी बाजार दे। ए बाजार देते हैं। हे बोझा बनबे की खेलर करबे रे रे? बाबू आबि गेलै, बाबू आबि गेलै। मालिक आबि गेलै, बाप रे बाप। ए, घर में चाय, घर में चाय, घर में चाय, घर में चाय। रे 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 हमरा देखते मातर तू सब पांचा समटे लगले। आय मालिक देखियो ने कते समझ के जमा केने छै मालिक। हाँ हाँ देखे त छियो पूरा खेत तू समझ देबी। मालिक चाहे छै तुरते भऽ जेतै, ले टाइम चाय। लागै छै मालिक। चाय ले, आधार धार कप के पोछि दी कनी हाथ से, गर्दा पड़ गेल हेतै। मेरे लिए कॉफी नहीं लाए? बगला के हम चाय घर में हम झोंक दियो। बाबू, बगला तू ओतऽ से। हमरो हमरो दऽ दऽ, हम फक फका गेली पाँचा समटली से। आले झुनालाल पी ले आ हे धाई धाई कऽ कऽ हमर पूरा गाँव के समझ के बोझा ओहो बान्हि नहि दे। पड़त मालिक कऽ मेरे देब। लिए कॉफी ट्रैक्टर नहीं वाला लाए के ना? समय दऽ देने छियै बुझला, आ समय से नहि कुतरिया हेतै तऽ देखे नहि छी मौसम के कखनो से तऽ मौसम के ठोर कोनो ठेकाना गारंटी नहि। नहीं है। ए ट्रैक्टर वाला नहीं करता ना तो हम कुतरिया कऽ देबा। कथी तू कुतरिया कऽ देबही? तू कोनो थ्रेसरिंग छी रे? आँय। पहिलुका लोक सब मुंगरी लऽ कऽ आ ई जे है गहूम के डाँट पकड़ि कऽ एना एना कऽ थकुइ दै छलै, अंगने में कुतरिया कऽ लै छलै। हाँ तहिना हम कऽ देबा। जते देर तू भाषण एतऽ बैस के केलियै ओते देर में तू क्या गो बोझा बान्हि देल रहिती? बाबू हमरा दुनू प्राणी के चाय देबे नहि केलहक। रे ई जान ला चाय आयल छलै, हम दुनू गोरा खटलू भोर से। आँय तऽ चाय पियब नहि, आ तू दुनू सैं बहुत छलै घर पर पीने तऽ हेबे बात करे है। जो जो पाँचा समट गन। जाइ छियै, जाइ छियै हम। झुनालाल। हाँ मालिक। कहलियो हाँ चाय पी ले आ एक जुन खैनी खिया दै छियौ। आ पूरा के आधा घंटा के अंदर सबके समेट कऽ बोझा बान्हि कऽ इकट्ठा कऽ दिहे बुझला। मालिक सोचबै मालिक, अहाँ जते मालिक कहै छियै कनि सोचऽ पड़तै। आइ रो एहिमे सोचै वाला कोन बात है रो, कोन बात है? अहाँ कहै छियै 1 घंटामे खेत कते छै सेहो नहि बात छै मालिक। रे खेत कहाँ है देख तऽ है कुछो है खेती में आइ कतौ कतौ पाँजा राखल है। जोना लाल जल्दी जल्दी पाँजा समट, हम ताले खैनी लगा दै छी तोरा ले। मालिक हमरा झाड़ा लागि गेल, आबै छी 5 मिनट में झाड़ा फिर के। रे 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 सुन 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 है तो है है सुनाई नहीं दे, सुनाई नहीं दे। लागल छै मालिक झाड़ा यौ मालिक। बे मारबो। ए मालिक बुझे ने हाइक दे मालिक। देखो। कहि दै छी मालिक। बुझ ई सरवा केहन कोढ़िया जन पकड़ा गेल से नहीं जाए। हाँ बुझक तो जखन से आयल तखन से कखनो चाय रे, कखनो घुटका रे, कखनो खैनी रे देने जाइ छी आ खेने जाइए आ काम एको रत्ती नहीं घिचाइए, एको रत्ती नहीं। हाँ एना में तो पूरा गाँव में पसरले रह जात खेती में, थ्रेसरिंग वाला एतै आ घूम के चलि जेतै। जाइ छै बेटा के कहै छी, कहबै नीक जन खोजि के ला आ ओकरे से समटाब आ उतरियो करबा लेब ओकरे से। आ, ओ my God, इतना जोर से क्यों दबा रहे हो? देखियौ जखने गोर में खूटी घुसि जाइ है तो ओकरा निकाले में कनी तकलीफ होइ है। दांत पिसने रहू, दांत दर्द पिसने हो रहू। रहा है। हाँ हाँ रे सरवा रे रे एनाहिते तोरा घर आ बाहरो बौए के प्यार जात बे। हाँ घर आ बाहरो बौए के सेवा करबी रहो। चबिया, चबिया, चबिया। 5G बहू को हमको बोला लिया खेती में, गहूम के खेती में। आई, आ इसको खूटी गड़ गया, वह खूटी निकाल रहे हैं ना। आहा कन्या के खूटी गड़ गेला। हाँ टांग में घुस गया, वो निकलबे नहीं कर रहा है। तो एना कर तू जो गांव में टहल के एगो जन के खोजने या बुझले, आ हम कन्या के खूटी निकाल दै छी। तू निकाल देबा? हाँ। अच्छा ठीक है। जो, जो, जो जन के खोजने या, जो। हाला। जो। हम खोजने आबै छी। ए, सुनिए जी। हाँ जी। हम जा रहे हैं जन के खोजने, बुझे? क्यों? हाँ वो जो बंठा था वो कहाँ गया? अरे वो तो अरे वो कत्तो जते ओकरा छरबाइस देने है, छरबाइस। गैर भुबिया रहल है, गेले छाड़ा फिरे ले। मेरे पैर में से ये चुभा हुआ कौन अब बाबूजी निकालेगा? से खूटी निकलवा लेना। जो हम चलते हैं। आउच। जाए थे जन के खोजे ले। ससुर जी जल्दी से निकाल दीजिए ना, मुझे दर्द हो रहा है। कनिया चिंता नहीं करू, वहाँ चिंता नहीं करू। बहुत देर से आपका अरे लड़का निकाल रहा खुट्टी था। निकाले के तो हमरा रंग बिरंग के इलाम है। वो कैसे? अते अते ये। हाँ, हाँ। आजा। दर्द हो रहा है, थोड़ा धीरे धीरे सा निकाल दीजिए ना आराम आराम दर्द से। तो बर्दाश्त करिए पड़त, किया कि अहें जकाँ सीख लिख सेम टू सेम अहाँ के साउस छे, एनाहिते गोर नाद 5 हाथ के की कहै छी, एनाहिते गहूम काटे लए गेल छल अहाँ के साउस, आ ओकरो पैर में खुट्टी गड़ि गेल छलै। ओकरा की केलियै से पता है कनिया? क्या किए? अरे अधरतिया क तेल पका क आ डिबिया वाला बाती ल क हाँ। आ दागि देलियै, आ भोर में जाके कस के दाबि देलियै, फुच से निकलि गेलै खुट्टी। My God, कितना दर्द हुआ होगा। ए दर्द नहीं ओते हेतै, ओते नहीं हेतै, तनाहिते यहाँ के हम निकालि देब, चिंता नहीं करबै। दर्द हो रहा है बहुत तेज। हाँ। मम्मी, हाँ। मम्मी, मैं मर हाँ, गई। ब, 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 मर गई, बर्दाश्त मैं, करो। मैं मर गई। आ, आ, या देखियो। राती जला 12 बाजे देखी बारा सिंट के, राती जला 12 बाजे देखी बारा सिंट के, टपकाया आशी मुई दीवाल रे, परदा उठे आ करिबो प्यार रे। यो अहाँ के विवाह में ल जा रहली हन, गहूम कटनी में ल जा रहली, गहूम कटनी अरे में। समझे छियै, समझे छियै, अहाँ नहीं बुझै छियै। जखनते जखनते हम बंगला गाना गाबै छियै ने, हाँ। हमर दिल में ने जोश आबि जाइ छै, जोश। अरे जोश आबि जाइ। हाँ, ये अहाँ टेंशन कथी लै छै, ई कते गहूम कटबै के है? बाजू ने। बाबू, जौन के ल एलिया। या, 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 या। बोलो भाई। कहाँ, कहाँ काटे के है? पूरा खेती के अरे जे भाई। गहूम के ढो देता। हाँ। रे तोरा कहने चलिए जौन आनै ले, हैं? ई पगला के नहीं आनै ले। देख, ई देख, देख। पागल सनकल के कतऽ से उठा लेली रे? ए, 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 बुढ़वा के बाबू तमीज नहीं। पागल रहे चाहे सनकल रहे, लेकिन काम करे में पूरा माहिर है का। हाँ। बुझी। गहूम कुतरिया के, कुतरिया करे के बाद जे आटो पिसा के आनि दे है। रे काम की करतौ? आय जाहि हाथ से काम करता है वही हाथ में तो चप्पल पहनने के ई काम की कर अरे सेफ्टी द्वारा अहाँ नहीं बुझै छियै सरकार, अहाँके काज करे से पैर में जे पहिरती तऽ हाँ। चप्पल में खुट्टी गड़ जैते, ताहि दुआरे हाथ में पेर लेलकै। बाजू बाजू, कहाँ काटक है बाजू। शर्म आनै तऽ तू हमरे सिखबै छै, हमरे सिखबै छै रे। किया तू हमरा खोचा दै छ? अरे ई की मुंह ताकै छी? तऽ जाउ ना। हाँ। काम करे ला एलु तऽ काम करू ना अहाँ। चलू, केकरा उठबे के? केकरा पाँच। उठबे के? केकरा उठबे के अहाँके? अरे पांजा जते पसरल है तहन देखियो, एनी आओ। की भेल? एनी आओ। मुझसे नहीं हो पाएगा। माथा सुखै है। मुझसे खड़ा नहीं हो पा रहा है, मुझसे खड़ा नहीं हो पा रहा है। बाबू, हमरा बहू के चक्कर अबै है। क्या बात है? देखा है पहली बार सजनी की आंखों में प्यार। ऐ, टन टन। खामोश, ये मेरा बहू है, मुझा की नहीं। सरकार, गलती हो गई, गलती हो गई। अचानक मैं कभी लड़की को देखता हूँ ना तो मुझे याद आ जाता है अपना फिल्मी दुनिया का। लग रहा है मेरे सामने हीरोइन आ गया और मैं हीरो। देखिए, मैं सिक्स पैक, ये सेवन पैक सब कुछ बनाए थे। अच्छा, फिलहाल फिलहाल काम करना है मुझे। हाँ। गहूम के बोझा धुए के बान्हि कऽ हाँ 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 ओतऽ जाओ, ओतऽ जाओ। अच्छा। हाय, कथी के नटंगी भरल निकल, चल। चलिए चलिए, कहाँ? चल देख। चलिए। ई जते पांजा छिड़ियाल हो कौन, हाँ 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 सब पांजा के समझ, सब पाजा को समझ देंगे और उसमें बोझा बांध के आ एक कट्ठा रखे के होता। बोझा बनना है। हाँ। सबसे पहले हमको शिखर खिलाइए, शिखर, जल्दी जल्दी, जोश जोश जोश, जल्दी क्विक। केहन आदमी छै रे? आय, अखन काम ने काज के ले आ, तकर बाद शिखर तू पहिले मांगि ले। यौ सरकार, अहाँ समझै छियै? समझै किया नहि छियै? अरे खाना खाइ छियै तखनी पेट में जे तऽ ताकत आबै है कि नहि आबै है? तेनाहिते काज करे में जब तक शिखर नहि खाइ छियै हमरा जोश नहि आबै है, बॉडी में जोश। हाँ हाँ, शिखर शिखर। केहन केहन जन चलि आबैया कन, जे आबैया से पहिले कहै कन हमरा दोकनिया चीज खरीद दिअ, दोकनिया चीज पर ई मरैत रहै। ठीक हो, आनि दै छियौ। हाँ। तू ओतऽ दे। हाँ, ठीक। ओतऽ दे। ठीक है। बौआ, बौआ रे। हाँ बाबू। ओ कहलियौ की, जो फेकना दोकान जो। हाँ। आ ओकरा दोकान से एगो शिखर लऽ के आ जो तऽ। बुझक हमरा देखै नहि दौड़बै छी। दौड़बै, तू रुकि जा, हमरा हालत खराब कऽ दै छियै का। रे देखै नहि छी केहन जन चलि एलै? आँय, कथी कहै कहै छह? जब तक शिखर नहि खायब तब तक हमरा बोझा बन्हाले नहि हैत। शिखर लाबे जइयै? ताहि दुआरे जा, दौड़ के जा। बुझक पाइ के नहीं जो। है बाबू हमरा। आँय? पाइ नहीं है। रे हमर नाम कहियक, जो ना। ठीक है, ठीक है, हम अबै छियै, अबै जो छियै। जल्दी। रे रे रे, के छै रे? रे ए, जा, के छै रे? है है अरे। हैं? के करको, के करको बान्है लए? हम काटने छियै, नहि बान्है देबौ। 1.5 फुट का हम काटने ए, छियै। आप कौन है बोलने वाला? मेरा काम हम कर दीजिए। हम गहूम काटे हैं। अरे आप काटे, उसको क्या? नहीं बांधने देंगे अरे आपको। कौन है? ए मालिक, कौन है ये? कथी अलग भरल है? हाँ, मालिक, दोसर बान्हे हम नहीं बान्ह दी। रे किया ने बान्ह? किया? तोरा भर से हम घर खेत में गहूम पसरल रह दिए रे। जबरदस्ती बान्हि लेत, काटि देबै हम। रे तोरा की अपने बुझै छियै अहाँ मालिक? कथी छी? दोसर बान्हि लेत हमर कमेन। अरे तू मालिक, ने बान्हबी तऽ दोसर बान्हते नहि। अरे हो क्या रहा है? देख लो। घड़ी घड़ी छरबाइस धरे ओकर, घड़ी घड़ी कहै छी हम चाहिए पियब, घड़ी घड़ी कहै छी खैनिए खा। आधा तुरंत तोरा करै छै चलते हे हम मालिक। बोझा छोड़ि दियै। छोड़ऽ पड़त, नहि तऽ हम रहऽ नहि देब से कहि दै छी। कथी नहि रह देबै तोरा? जे आगि करे- लगा दे ढेरी जे में, देख करे के तो कर लिहा। ढेरी में आगि लगा देब से कहि दै छी अहाँके। बड़का धमकी नहि दिला। धमकी जो तऽ से। तब अहाँके सोचऽ पड़त। है भगिया, आप क्या कर हैं? भगिया तऽ ए, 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 कौन है? ए, मालिक, ये कौन है? कौन है आप? अरे क्या 1.5 फुट का आदमी क्या कर रहा है? भगिया, निकलिए। अरे काम करने आया है, कोई खेल करने नहीं आया है। तू नाला हाँ। जौन बता के दीजिए। कुछ नहि कहि सकै छी तू, कुछ नहि कहि सकै छी, नहीं तो बड़का बड़की कऽ देबो ई तोरा। तऽ हमरा ना खेत है, क्या बुझे आप? तऽ हमरा है। अरे तोरा देने चले तऽ किया ने बढ़ेले, किया ने बढ़ेले? हमर मन या तखन मरा तखन बाबू, बानो। अरे कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै हन? देखिए नहीं, हल्ला कर रहा है। शिखर। आ, काम जा जा, शिखर खा रहे हैं आप। जा। इस बंदे को क्या हो रहा है? क्या हुआ? ये कौन है मालिक? आई जूना लाल छोड़। ज्यादा बोल रहा है, इसको उठा के पटक देंगे अभी हम। चिन्ह नहीं रहा है, सलमान खान का बॉडी है मेरा। आपसे बेसी हमको ढेर में हाथों के ठाड़ करिए। हे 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 सोच देखिए, सोच देखिए, राम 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 राम, देखिए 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 कैसे बोली बोल रहा है। कैसे है, केहन बात बोल रहे हैं आप? हमरा ठीक, समझा दी। ठीक। हे, शिखर दी, शिखर दी तू। अच्छा अच्छा, शिखर निकाल, तोरा जे करे के तू कर लिया। जो मालिक, बात। पहले शिखर दीजिए, शिखर दीजिए हमको, शिखर दीजिए ना। हमरा खेती से अरे वो चला जाएगा। ओहो ने दे मालिक से कहि दै छी। चलिए चलिए, जे काम करे के कर लिया। शिखर दीजिए। हलिया आ, आब शिखर खाली आ, जल्दी सन बोझा बानू। टेंशन बोझा बानू। टेंशन मत लीजिए। थ्रेसर वाला आबैत हेतै, जल्दी करू, जल्दी करू। बौआ, मुँह की ताकै छै? जल्दी कर। मालिक, मालिक। हाँ। ये काम में लगा है, गड़बड़ है। झंझटिया झंझटिया लग रहा है, मुझे पसंद नहीं आया ये काम, मुझे जाने दीजिए। हाय, अरे कथी अपना पसंद आवे, कथी का झंझट? अरे खेती हमर आ झंझट दोसर। वो आदमी कोई छोटा मोटा नहीं है, वो आदमी छोटा मोटा नहीं है। वो लोग सात सात भाई है, सात सात भाई। अगर हम उनसे उलझ लिए, लड़ लिए, तो कल के डेट में हमको जो भी बोतल आप पन्नी बेचते हैं वो भी हमको बेचने नहीं देगा। हमको जाने दीजिए मालिक, मेरा काम से सलामत। जा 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 जा। हाय हाय, शिखर राय राय, शिखर खा के तो ई कर ले छै, शिखर खा के ले छै। बात नहीं समझ रहे, वो लोग सात सात भाई आए, मेरे को काट देगा कुटी अरे कुटी। तो रास्ता में सोच। अरे आप लोग के सामने अरे नहीं देखा। शिखर नहीं खाते तू, शिखर नहीं खाते। शिखर खा लिए या काम नहीं कर रहे हैं, ई कोई माथ हुआ? फ्री के आ तो 5 सब रुपया बात दे ठीक दो। लिए थे। चलिए हम चलते हैं। जा जा जा, जा, ये ए, ये ए, ए जी, केहन जान के आनि लेने चल से नहीं जान। सुनिए ना। केहन ये जान तू के? एना के हमरा खोचा दै छक, परसू खिना खोचा देला त हमरा स्कोर और कौन सा फूल गेल। भगला किन तू, भगला। कृपया शिखर खा के भाग मुझे गेलै ना। भूख लगी है। जा बाबू, हमरा बहू के भूख लागि गेलै, खिएने आबियै घर पर। हाँ। ई कलबो कर खाली करबै हमरा चल नहीं जल्दी। तामस। बाप रे, धूप में अहाँके ई लू कल- लागि जायत। चलिए जल्दी जाउ। ससुर जी, मैं जा रही हूँ, आप काम करके आ जाइएगा। बुझ, जान के जान निकलि गेलै एतऽ से। आय, आ ऊपर में बेटो पुतोह छल सहारा, से ओ भागि गेल। अकेला हमरा तऽ की करियै खेती में? बाप के अलुआ करियै।